जय मिथिला जय मैथिली। तऽ आइसँ हम अहाँ सबके एगो बड़का इम्पोर्टेंट बात बतबै लए आबि गेलहुँ हँ, जेकि हम ने सोशल मीडिया छोड़ि रहल छी, डिजिटल दुनिआ। ठीक छै? ओहि दुआरे हमरा डिजिटल दुनिआ छोड़ैके लेल सबसँ पहिले एगो छोटका फोन चाहिए होइतै, तऽ ताहि दुआरे हम ने मँगा लेलहुँ। आओर देख सकै छियै एतऽ सबगोटा बैसिकऽ ने बिल्कुल हमरा दिस ताकि रहल छलै जे तू केना छोड़ि सकै छी। तऽ तैयो हम कहलियै नहि, दिलपर पत्थर राखिकऽ कहलियै नहि, आब हमरा ने बहुत मोन खराब भऽ जाइए। ई हम डिजिटल दुनिआँमे रहै छी, हरदम उएहमे घुसल रहलहुँ, ताहि दुआरे मोन तोन बहुत खराब हेबय लागल। ताहि दुआरे देख सकै छी, एतय हम मङ्गा लेलहुँ हेँ छोटका जिओके फोन। आओर फोन देखियौ कतेक सुन्दर छै, देख कऽ कतेक क्यूट सा पुराना मतलब जमानाके याद आबि गेल। पहिले लोकके पास एहने फोन रहै छलै, आओर ई फोनसँ ने लोक मतलब सभके पास रहितो नहि छलैए। दोसरके लोक जे फोन करबै लए जाइ छलैए तऽ 5 रुपैआ लै छलैए एक बेर यदि केओ फोन करितै तऽ। इएह फोन रहै छलैए आओर लोक इएह फोनसँ 15 मिनट, 20 मिनट बात करै छलैए। एक मिनट लोक देख कऽ ई फोनके कटै छलै। सबसँ पहिले एकर आवाज सुनियौ अहाँसभ। कैमरा तो ई रिंगटोन सुनलाके बाद ने हमरा याद आबि गेल जे पहिले केना लोक एतबे टाके मोबाइल रहै छलै, तैयो एकर रिंगटोन लोक सुनैत रहै छलैए। तऽ हम अहाँ सबके बता दी जे हम ने सोशल मीडियासँ दूर कहियो नहि भऽ सकै छी। अहाँ सबसँ दूर हम कहियो नहि भऽ सकै छी। ई हम अपन भायके लेल मङ्गेलहुँ हँ, जेकि हमर भाय एखन कोचिंग तोचिंग जाइए, तऽ ओकरा एगो फोन रहनाइ जरूरी छै। आओर बड़का फोन हम दऽ नहि सकै छी, कियाकि आइ काल्हि तऽ बुझले अछि, बच्चा कते यूज करऽ लगै छै, ओहि दुआरे।